नहीं बोल रहे मुझे बल्टर बा पत्ता और दिन रे भाई लेना भाई साला ठंडी बढ़े रे बाप रे बाप अरे सेक्सी हां तोरा त बियाह भेल तोरा केतना ठंडा लग रे भाई ठंडा नहीं लागे त तोरा त बियाह मोगी हइयो त मोगी त की भ गेलै ऐसन कर न तू एते रम जाइ छी बल्टर बा के देखिस बियाह भ गेलै है हां ओका के पैसा के नहीं बियाह भेल एकर कन्या ससुराल में रे भाई ठंडा हमरा सबके लागे के चाही बहुत दिन नहीं है जो घर वाली होते हो तब पर की करै छै तब पर अपना सब रह की भैया हां गार से के दाल कथि बौधी बौधी रहे आ बौधा रहे जार सब के लगे है घर वाली है जाके रहत गरमायल रहत घर में तब पर की करे पता की घर घोड़ी चाटबै की कान करना गर्मी तक है घोड़िए में त गर्मी है तो ई की कहावत बना लेना आदमी सब कतो की घर वाली तो ठंडा नहीं लगे उ कथि शरीर तो रे भाई ताप के ताप गार से के छै कतो साहब गेलियै भाई ठंडा लागे रे भाई बैठ दे हमरा के तो खर दी अथी के पत्ता खरीद के तापे ल घुस बदू दे रे कुछ महके होगा देख के एकरे मुंह के तोरा ये साम साला के पादला रे भाई महका देली पूरा माने उल्टा पाद में तो साला साला पूरा महका देली देखि के बाद जल्दी बैठ में फिर आधा पादा कर देबो फिर कत आधा पादा साला सब नहीं बजो कोई हरिया कत आधा पादा करत आधा पादा नून सब आधा करुआ तेल में मच्छर पादा ई साफ कर रे साला रुक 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 साला घुरा तपला से पादे लावे छ रे गलती से भ गेलै यार साला बजल नै होय साला बजल नै होय साला साला हट भगा भगा नहा के लिए ऐसा झूठो के नहा के कपड़ा सा पहन है साफ सुथरा कपड़ा कहै छी नहा के तू जे पादल ही त कहल नै होय साला देखै छी सिस्टम में घुसा देबो सीधे गलती से भ गेलै पाद दे छ साला घुरा तापे साला पादे छ गलती से भ गेलै आब ओकरा के रोकते रोक के बाद त बजती ही नै कि हम पादली हन तोरा सबके मशीने खराब हो तोरा सबके रुक जा साला घुरा तापे लागे त पाद भी नै रे साला ए आइयो नहीं हम बेचाने साहब अथी कर आइयो नहेली क्या दिन भेलो नहेला आई नहेलिए त क्या दिन भेलै हम अपने एक महीना से नहीं नहेलिए नहीं छै ऐसा के नहीं नहेना के देह महके है बिल्कुल कात कर कात कर ए साइड में रे नहेलिए हन तो नहीं नहेने छी एक महीना हो गेल सात दिन नहीं नहे छी बा सच में आज तो कपड़ा पहिन ले ऐसा के लो चल नहा ठंडी बहुत बढ़ गेलै यार एगो बात कहियो हां सुनबी तू सब हां हां देखी की भेलै एक बेर एगो चुटकुला कहै छियो हां एनाहिते बैठल रहियो घुरा तापेला भैया के ससुराल गेलियो छल अच्छा अच्छा घुरा तापेला बैठल रहियो तो साला दू गो बुढ़बा गप्पी आबि गेल हमरा त अच्छा बोलली त एगो कहलको की हमरा गांव में एते ठंडा रहे एते ठंडा रहे कि आदमी जे बजे है ना साला रास्ते में चिपक जाए साला फेंकना शुरू कर देलको हां हमहू बाबू अपन मिथिला वाला पगड़ी बान्हलियो कहले जब फेंकबे करे छ त लोक हां हम कहले धुर मर दे हमरा गांव में एते ठंडा रहे एते ठंडा भैंस के जे दूध दुहे छियै ना साला दूध नहीं निकले आइसक्रीम निकले बाप साला हमरे तरफ फेंके लगे बुझली हां त ई सब होइत रहे भाई बड़ा बुड़बक बनाबे रहते बुढ़वा सब अच्छा तब सेक्सी आ तो अपन हाल चाल कह बड़ ठंडा हो रे यार ठंडा लगे रे देबे ने बढ़िया देबे ने एक किलो मार छे ताप दे में ठंडा लागे है ठंडा लागे है से कहै छियै तसले बैठ तसले बैठ ले ठीक सीधा बैठल बोलता ए महके बड यार कात कर खाली साइडे करे छै कथि रे बुड़बक छी हम नहाय छ बाहर नै आ बुड़बक छी हम नहाय नै छै त देखै छी केहन धार है धकेल दो आइ 3 दिन भेल नहेला हमर रे भाई यार तू सब अब ताप हम चललियो मगर घर पर काम हो यार हम जाइ छियो तू हमरा त जार लोग हमरा ताप दे ताप तू सब चल गेलो जा दिउ सर नहीं त खखनल रहे हमेशा अच्छा ई बता तोहर देह एते किया गंध कर रे कहां गंध करे 3 दिन त भेले बिना नहीं चुप ता देखे देखे कते गंध कर रहल नहाय नहीं है उजर का शर्ट पहनले त बुझे कि कते बड़का हम पंडित भ गेल न आ नहाय छी रोज नहीं 3 दिन भेल बा गाय में पानि के होले छी कि नहीं रो भाई साहब सब की करे छी रो पूरा थपै छो रे बैठ बैठ ई साटी नहीं रो कहीं मुझे लागे या सुठनी सनक साले रे अकरा सब के कहिया से तू सब राख लगल हन अभी आबि गेलै यार तखन भगै छै जबे ने साले जी मांग जे फाड़ के आयल हन घुसक सर घुसक आदमी महकै है बड एना किया धक्का दै छै रे हमरा आदमी नहीं छी हम साले तेल तेल लगा के सोचे छी कि जे हमरा बेवकूफ बना देली सर। एक दिन नहीं नहाइया महीना में लगैया हफ्ता में छोड़ ना महीनों में नहाइते हेतै तू केना देखली कि हम नहीं नहाइ छी सर महीना बदबू करे जेना गोइन गोइन महके सर। ए ठंडी है यार। अच्छा जोड़िया एक बात के भैया लोहन। हां एले हम भैया रात में तो भेल तन तो भौजी तो भौजी एक नंबर भौजी तो अच्छी हाथे नहीं हो रे। ए भौजी के बारे में ना नहीं बोल नहीं तो काट देबो। सर भौजी सब हम प्राण से बढ़ के माने छे भौजी के पता हो तोरा भैया के रे भाई भैयो के माने छे अपन भाई पूरा भाई भैया तो भाई एक बात के है गलत बात बाजे देख भाई है दोस्ती यारी हो बर्दाश्त नहीं भाई तू बोलता तोरा भौजी के 2 मिनट में पटा लेबो यार गोली मार देबो तोरा गोली। गलत बात नहीं गलत बात हम केला बजबो भाई भैया ठीक है कहो गलत बात नहीं बोलता 2 मिनट में पटा के दिखा दो और भौजी हां वो हन रे ले कुछो देख भौजी के है भौजी के जान से ज्यादा माने छिए तू एहन भाषा नहीं बात घर से उठा लेबो तो आसबे घर से दोस्ती खत्म आइ के बाद। एक बात जे दै छी मध्य हम के है सार सार के नदी में फेंक फेंक दे सार ओ बहाने त नहीं हेतै बहुत दिन भ गेलै खचरै केला। ढोरिया गड़ी के देन छोड़ो बाबू वाला चौ नहीं हमर भौजी के भौजी हां ताते ना कहै छै किनार है हमरा किन देल के मेला गेल छलै तो भौजी किन देल भौजी बड़ मानत है ना बड़ इज्जत करे बड़ इज्जत करै छै चार चार जाते छी भौजी के यार की छौनो देब दै हमरो भौजी रे भाई ई भौजी से अभी तक तू सब घुरा तापते छी। हां भाई बैठ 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 एकटा बात कहियो ना लगले भौजी है की बड़ ठंडा लागे। कथि विचार छी रे हमरा नहीं मन लगता दोस्त पार्टनर पकड़ त सार के पकड़ सार नहाय सार झूठो के नहाय भाई हम सब हम ई सब चक्कर में नहीं पड़े किया रे एकर में बड़ गाड़ी देतो बड़ गाड़ी गाय आशीर्वाद होय छो एकर बहिन देते हम तो जाय रे हम नहीं होय चक्कर में भाई हम जाय छी। नहीं नहाय छोड़ दी भाई साहब छोड़ एक मैं मार छोड़ दे रे एक साला मैं गड़बड़ गड़ पड़े। नहीं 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 हमरे ए बोल्डरवा ठंडा लगा रे बोल्डरवा छोड़ दी ना छोड़ दी छोड़ दी छोड़ दी ए बोल्डरवा नहीं चार सब एको के नहीं छोड़बो एको के नहीं छोड़ सार घर पहुंच हम मैं के कह देबै एको गो सार के नहीं छोड़तो हमरा सार सब धकेल देलक पानी में। एते सुंदर से कपड़ा देख सार गंदा कर दिए पूरा कपड़ा के लुटाइयो नहीं ने चली सार सब झूठ हमरा कहे है हम दीदी अब एको के सार के नहीं छोड़बे दीदी मिले जाए हमर माय मिले कह देबै बुआ आय के बोलल को कला खाने छिलो ओ सार सब भोल्टा सब चलो एकदम बैठल सेक्सिया उठ पहले के चलो राव भोल्टा और सेक्सिया के उठरा सब लफड़ा सब। हां हमरा देखिए देखा त पहले हमरा गाल के नहीं नहाय छे तू तू पहले देखा पहले चलो रीसा रीसा केकरा लगे छे दीदी हमर दीदी के हो दीदी है वाह दीदी चक्कर पीछे रहो हम सब बिजी भाई साला की गलती रे बग पोता तोरा पाव के खाटियो तोरा पाव के खाटियो रे बग पोता लगे बात सार काट देबो गाने सरे त ई सब बहुत बेकार लगै छै हम किछ कहियो साला लाइन मारे ला चली गेल। नहीं नहीं यो सार भागलो या चलो हम किछ कहियो हमरा से भाग गेलियो ना हमरा से भाग गेलियो हम किछ नहीं कहियो यात्रा तोरा भाई ना तो कहबो हम किछ नहीं कहियो कथि छै देखिए हम कुछ कहियो हाथ हाथ छोड़ियो हाथ कहां तू या छै हम हो लाइन मान दै छली तोरा हम बुझै छियौ बोल सासरी साथ चल बोल हां भाई हां की रे कथि रे हम किछ कहियो भाई से हम किछ अच्छा ए अच्छा भाई एक बहिनो तेने एक बहिनो तेने छी हतरी होते चल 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 तू सब अच्छा जो साला जो भाग चल भाई से पूछे हम भाई किछ कहलिए ना की नहीं कुछ कहलिए हम किछ हाथ के पकड़ ए सट के हाथ फेंकना सट की फेंकना सरकार दे सरकार दीदी छोड़ एकरा घर जाती अपना सब बतियाई छी एगो कथि बतिया कथि बतिया एकरा रे कथि बतिया रे अच्छा कहियो नहाय छी ई से बात करै छै नहाय के बात नहीं। हमर बहिन हम लऽ के जेबै घर। तू सब तोरा केला उठा के फेकलको कहियो नहीं छी तू? नहाय छियै। तू नहा के आ तो बात कर। कहले अरे हम दीदी के तू जो घर न होगा हम तोरा बहिन साथ की यार नहाय ले। चल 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 दीदी चल, सार सब लफुआ भऽ गेलो चल। बड़ी खतरनाक आइटम छलो रे भाई, बड़ी जोर से मार बैठलो। तो बहिन चो देखबो तोरा बाद में, रुक जाय दे अभी।